नमस्कार, प्रणाम। हम संजीत चौधरी एक्टिव समाज लाइवसँ एखन अहाँ सबके लऽ कऽ एलहुँ हेँ समस्तीपुर जिलाके अन्तर्गत सरायरंजन विधानसभा क्षेत्रमे रायपुर किशनपुर एकटा गाँव छै, जतऽ कि एखन जे छै से हाल फिलहालमे जे छै से ओतुका इतिहास जे छै से उजागर भऽ रहल छै, जे ओतऽ पुरनका समयमे हजारो साल पूर्वके काफी जे छै से सामान सब निकलि रहल छै, जाहिमे मूर्ति वगैरह सब निकलि रहल छै। स्थानीय लोकके दावा छनि जे एतऽ एखन जे खोदल जेतै तऽ एतऽ बहुत एहन चीज जे छै से आओर जे छै से एतऽसँ निकलतै। आउ हमरा सबके साथे एखन जे छै ओही स्थानपर जतऽ मूर्ति निकलि रहल छै ओही स्थानपर बात करै लए एलथि यऽ डॉक्टर भोला झा जी। आउ हिनकासँ बात करै छी जे केना हिनका पता लगलनि जे एतऽ जे छै से मतलब कि मूर्ति छै आओर अगर खोदल जेतै। आउ बात करै छी जी। अपनेके केना जे छै से एतऽ पता चललै जे मतलब कि एहि स्थानपर जे छै से अगर खोदल जेतै तऽ एतऽ इतिहासके बहुत पुरान मूर्ति सब निकलतै? यहाँ एक ऐतिहासिक टीला छै आ टीलाके बगलमे तालाबके होइ रहै खुदाइ, ओहिसँ 2-3 मूर्ति प्राप्त भेल छलै आजसँ 10 वर्ष पूर्व। अच्छा। जाहिमे एक मूर्ति डॉक्टर भोला झा रिसर्च फाउंडेशनमे सुरक्षित छै। अच्छा अच्छा। ओ मूर्ति जे छै से पालकालीन छै। बंगालके पाल राजाके मिथिला पर 800 से 1200 ईस्वीके बीचमे शासन रहै। अच्छा। ओहि कालमे काला पत्थर पर प्रतिमाके निर्माण होइ रहै। अच्छा। ई मूर्ति प्रतिमा जे छै जे तालाबके खुदाइसँ भेटलैए ओ छै पालकालीन। तऽ पालकालीन जे प्रतिमा छै ओ प्रतिमा से ई जे प्रतिमा छै से काला पत्थर पर छै, से साबित होइ छै जे पालकालीन छै। आ यक्ष यक्षिणीके नृत्य करैत ई प्रतिमा छै। एखन अहाँके आओर लगैया जे आओर जे खोदल जेतै तऽ आओर टीला पर बहुत जे सामग्री बिखरल छै। अच्छा। ओ अहाँ कहियौ ने NBP के टुकड़ा ओकरा कहै छै इतिहासमे, नॉर्दर्न ब्लैक पॉलिश्ड वेयर, ओ टुकड़ा ऐसे ही बिखरल छै। एक बेर जे छै से हम आग्रह करब जे एक बेर मूर्तिके हाथमे उठबियौ तऽ। एतऽ मूर्ति जे छै कैमराके सामनेमे ई मूर्तिके जतऽ कि दावा कऽ रहल छथिन जे ई मूर्ति जे छै से मतलब काला पत्थर पर जे छै से बनल छै और ई लगभगमे हजारो साल पुरान जे छै से मूर्ति छै। और एहने तरहक जे छै से और मूर्ति सब मूर्ति भी मिललै रहै। आ वहाँ से NBP के टुकड़ा नॉर्दर्न ब्लैक पॉलिश उत्तरी कृष्णमार्ज मृदभांड के टुकड़ा सब ऐतिहासिक जिला पर बिखरल पड़ल छै। एहिके लेल अपने जे छै से सरकारके जे छै से सूचना देलियनि ने? सरकारके बिहार सरकारके शिक्षा मंत्री विजय कुमार चौधरी जी कुछ दिन पूर्व श्रद्धांजलि सभामे आयल छलाह, हुनका प्रतिमा देखा कऽ हिनकर सूचना देल गेलैए। आ एकर सूचना मीडियामे समाचार पत्रमे बराबर सरकारसँ मांग कयल गेलैए जे एकरा खुदाइ करा। सरकारके एहिके प्रति केहन तरहके जे छै से अहाँके बुझायल जे सरकारके एखन जे बतेला भेलै 2-4-10 दिन या 5-10 दिन या सरकारके रिप्रेजेंटेटिव से बात केलियै अहाँ तऽ हुनकर की जे छै से मतलब एहिके बारेमे किछु आश्वासन? तऽ मंत्री जी आश्वासन देला जे हम बिहार सरकारके द्वारा वहाँसँ पुरातत्व विभागके टीम भेज रहलहुँ आ ओकरा अगर प्रमाणित भऽ जेतै तऽ ओकर खुदाइ करा कऽ वहाँ एक बड़ा बृहद संग्रहालयके निर्माण कयल जेतै। हालाँकि जे छै से अगर देखल जाय तऽ बिहारमे खास कऽ जे छै से मिथिलाके जते क्षेत्र छै ओहि क्षेत्रमे जे छै से मिथिला अपने आपमे सेहो एकटा इतिहासमे जे छै से मतलब बहुत जे छै से मिथिलाके अथी छै जे वर्णन छै। और मिथिलाके अन्दरमे बहुत एहन इतिहास छै जतऽ कि जे छै से मतलब कि अगर ओतऽ मतलब सर्च कयल जाय तऽ ओतऽ बहुत चीज जे छै से भेटै छै। तऽ डॉक्टर भोला जीके जे छै से मतलब कि ई कहनाइ कोनो जे छै से अनुचित नहि। आओर सङ्गे सङ्गे जे छै से एतुक्का इतिहासके उजागर करैके लेल जे छै से एतुक्का लोकके जे छै से सशक्त हुअ पड़तै, लोकके जे जागृत हेबऽ पड़तै। तऽ की बुझाइए लोक जे छै से अहाँ जखन ई डॉक्टर भोला झा रिसर्च फाउंडेशनसँ जखन अहाँ जे छै से रिसर्च करै छलियै तऽ स्थानीय लोकके कहल जाय या आसपासके जे केना सहायता भेटै छलै? सब सहायता केला लोक। आ लोक छथिन काफी उत्सुक जे बिहार सरकारके टीम आबै आ एकरा अथी कऽ कऽ खुदाइ हुए आ संग्रहालय हुए तऽ एक सांस्कृतिक विरासत मिथिलाके एगो अलग सांस्कृतिक विरासतके रूपमे ई सामग्री स्थापित हो या भारतके मानचित्र पर ई संग्रहालय आबै, ई जगह आबै। लोग काफी उत्सुक छथि, प्रतीक्षारत छथि बिहार सरकारके पुरातत्व विभागके टीमके। तऽ ई जे छै से, आओर जेना एखन अपने कहलियै एगो बात, जे कहलियै जे ई हजारो साल पुरान छै, 800 से 1200 ईस्वी। 800 से 1200 ईस्वी। तऽ एकरा जाँचके लेल जे छै से एहि पत्थरके कतहु अहाँ भेजलियै कोनो तरहक? नहीं, अभी तक नहीं, लेकिन अब जे टीम एता से कार्बन 14 पद्धति लऽ कऽ एता, ओ नापि कऽ ओकरा ओहिके बाद जे छै से करथिन। अच्छा, आओर एहिके अलावा आओरो कोनो जे छै से मतलब ओतऽ, या मानिके चलू जेनाकि ओतऽ जेनाकि एकटा मूर्ति भेटलै, इतिहास निकलि रहल छै। ऊपरमे कोइ भी ऐतिहासिक टीला जे छै से ओकरा ऊपरमे सामग्री ज्यादा नहि होइ छै, NBP के टुकड़ा रहै छै बिखरल। अच्छा। नॉर्दर्न ब्लैक पॉलिस्ड वेयर टुकड़ा रहै छै, जैसे पाणमे खुदाइ भेलै, संग्रहालय बनि रहलै दलसिंह सरायके पाणमे, तऽ वहाँ भी हमही करबेलियै। जतऽ कथी ओतऽ सोनाके जे छै से, तऽ ओ टीलामे ओ NBP के टुकड़े रहै पहिले बिखरल, जे सामग्री हम लऽ गेलियै रहै पटना देखबै लए पुरातत्व विभागके, तब टीम एलै संग्रहालयमे खुदाइ भेलै, उएह टुकड़ा वहाँ भी छै बिखरल पड़ल। अच्छा। हँ। तऽ अहाँके लगैया जे मतलब आओर ओना तैयो एकरा जे मतलब समयके जे आंकन अहाँ केलियै जे 800 से 1200, काला पत्थरके प्रतिमा उएह कालमे बनै रहै। इतिहास खण्डके वही पाल कालमे ही काला पत्थर पर मे मूर्ति बनैत रहै। तऽ एहिमे तऽ अहाँके जेनाकि एतेक जे मतलब ई कतेक दिन पहिले ई अहाँके जे छै से ई प्रतिमा? हाँ, प्रतिमा जे हमरा 10 वर्ष पहिले। 10 वर्ष पहिले, तऽ 10 सालसँ मतलब कि मीडियामे देलियै न्यूजके। अच्छा। न्यूजके मीडियामे। तऽ सरकार 10 सालमे मतलब कि अहाँके जे छै से सरकारके नजदीक अहाँ 10 साल बाद? हाँ, आ स्थानीय पत्रकार सब, अवधेश झा हिन्दुस्तान टाइम्स, सरायरंजन प्रखंड, कुमुदगिरी दैनिक जागरण, एहिसँ बराबर मांग सरकारसँ होइत रहलैए। लम्बे कालसँ मांग चलि रहलै, लेकिन सरकार एहिपर ओहि टाइममे, लेकिन अब जे स्थानीय विधायक आ शिक्षा मंत्री विजय कुमार चौधरी जे आश्वासन देला, एहिसँ लगैए जे एहिपर तुरंत कार्रवाई हैत। अच्छा, सरकार आश्वासन देलथि जे हम एहि परमे काज करब। हालाँकि जे छै से मतलब कि अगर देखल जाय तऽ इतिहासके ओनाहितो जे छै से सरकार जे छै से सच्चाइ छै जे सरकारसँ कराबऽ पड़ै छै, इतिहासके केना जे छै से अथी कराबऽ पड़ै छै, जे सरकार इतिहासके मतलब एक तरहसँ जे छै से अहाँके उजागर करैके लेल सरकारके पाछू पड़ऽ पड़ै छै, आओर सरकार अगर चाहथिन तखने जे छै से ओ सम्भव छै, आओर सम्भवतः काज भऽ पाबै छै जे छै से। आओर ओहिके लेल जे छै स्थानीय लोकके सेहो जे छै से अथी सहयोगके आवश्यकता पड़ै छै। तऽ मतलब अहाँके जे छै से मतलब एहिके साथे साथे ओतऽ अहाँ की चाहै छियै जे मतलब ओतऽ जे सिद्ध भऽ जेतै? टीम आबै, आ टीम जे पुरातत्व विभागके एगो लिस्ट बनै छै बिहार सरकार द्वारा, ओहि लिस्टमे एहि स्थलके शामिल कयल जाय, आ ई लिस्टके archaeological survey of India Delhi पुरातत्व विभागमे भेजल जाय, तऽ ई खुदाइके स्वीकृति वहीँसँ भेटै छै। राज्य सरकार फंड तब दै छै जब आर्कोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया एकर स्वीकृति दे देतै। हँ, अखिल भारतीय। एहिके लेल अहाँ सब एकटा कोनो कमिटी बनेने छियै, जाहि कमिटीके तहत जे छै से अहाँ सब काज करैत हेबै? हँ, ओकर committee doctor Bhola Jha research foundation. Research foundation trust छै, कल्चरल ट्रस्ट छै ओ। अच्छा। हँ, ओ 2013 के छै ओ कल्चरल ट्रस्ट, एहिपर अग्रसर छै ओ। अच्छा अच्छा हिनका देखल गेल मंत्री जी के। अच्छा अच्छा अच्छा। और research foundation doctor Bhola Jha research foundation के सौजन्य से ही ई सब क्रिया मंत्री जी के सामने पेश कयल गेलै। हालाँकि जे छै से मतलब सरकारके जखन देखाइ दै छै, जखन कि एखने हालेमे जे छै किछु दिन पहिले जे छै से मतलब भागलपुरमे जे छै से किछु दिन पहिले एखन जेनाकि पता लगलै जे भाइ अहाँके ओतऽ सोनाके अथी छै, तऽ सरकार खोदलखिन, तऽ सरकारके द्वारा खोदाइ भेलै, ओतऽ भेटबो केलै। तऽ सरकार जखन ई सब चीज देखै छथिन तऽ ओहिके बाद सरकारके ओहिपरमे विश्वास जे छै किछु ज्यादा जे छै से मतलब जगै छै। तऽ ओहिपर सरकार आब सरकार जे छै से कहलथि आब जे छै से मतलब कि डिपार्टमेन्टके लोकसब आबिकऽ टीम सब। अच्छा, आओर एहिके साथे साथे जे अपन जे मिथिलाके आओर जे इतिहास सब छै, तऽ ओ इतिहास सब जे छै से छुपल जा रहल छै, जकरा कि मतलब कि उजागर नहि लोक कऽ पाबै छै, कतेक जे छै से स्थानीय लोक नहि करै छथिन या कोनो भी तरीके या सरकार नहि कऽ पाबै छथिन। तऽ ओ इतिहासके उजागर करैके लेल अहाँ किछु मतलब कि अपना जे नौजवान छथिन हुनका सबके किछु सन्देश देबै? सन्देश कि मिथिलाके राजधानी बतायल जाइ छै जे सभा, जे सभा मुजफ्फरपुरमे, ओ सभा तो ओ राजा हरि सिंहके जे रहथिन लड़का, हुनकर सभा सभा वहीं लगै रहै। अच्छा। ओइनवार वंश के जे राज रहै से ओइनी छै पूसामे। वहाँ भी हुनकर छनि सेंटर, वहाँ रहनि पहिले राजधानी, यहाँ भी। तऽ एहि सब सबके युवा संदेश, युवाके संदेश छै जे ई सब चीजके खोजल जाय। आ मिथिलाके समस्तीपुर जनपदमे जे मुख्यालय कोनो कालमे रहै 1300-1400 ईस्वीमे, एकरा साबित जब हैत तऽ समस्तीपुरके आओर सांस्कृतिक गौरव बढ़तै। ई यहाँके युवाके एगो संदेश छै। मिथिलाके राजधानी समस्तीपुर भी रहै, ओइनवार वंशके राजा ओइनी छै समस्तीपुर पूसाके निकट। केना के मतलब नौजवानके ओझका के जे छै से केना के आह्वान करबनि जे छै से एहि सब कार्यके लेल, केना जे छै से मतलब के हुनकर ई सांस्कृतिक गौरव छनि, हुनकर सांस्कृतिक विरासत छनि, पुरातत्व जे सामग्री छै से, तऽ कोइ सिक्का अगर किनको भेटै छनि, कोइ मूर्ति भेटै छनि, तऽ ओ कोइ सरकारी संस्था जैसे कलेक्ट्रेट छै या कोइ संस्था जे जैसे डॉक्टर भोला झा रिसर्च फाउंडेशन छै, वहाँ ओ उपलब्ध करेता, तऽ फेर सरकारके जानकारी दऽ कऽ हुनका संग्रहालयके निर्माण कऽ कऽ जे देश विदेशके लोग एतै तऽ देखतै जे हँ सांस्कृतिक गौरव एते प्राचीन है, ई ओ सब कऽ सकै छथि। हालाँकि जे छै से डॉक्टर भोला झा फाउंडेशन जे छै से मतलब रिसर्च बहुत बढ़िआँ जे छै से कऽ रहलखिन यऽ। आओर शायद अगर देखल जाय तऽ मिथिलाञ्चलमे जे छै से संस्था सब छथिन जे रिसर्च कऽ रहल छथिन, लेकिन संस्थाके प्रयास से पण के भी खुदाई दलसिंह के पण के भी पांडव स्थान के भी खुदाई भेल रहै। पांडव स्थान के? हाँ। दलसिंह सराय पांडव स्थान, दलसिंह से 5 किलोमीटर पश्चिम छै पांडव स्थान, जकर खुदाई भेल रहै काशी प्रसाद जायसवाल शोध संस्थान द्वारा, यही संस्था के प्रयास से। अब वहाँ मुख्यमंत्री आबि कऽ संग्रहालय के घोषणा केलखिन, अब संग्रहालय बनाके प्रक्रिया वहाँ शुरू भेल छै। अच्छा, मुख्यमंत्री कते दिन पहिले ओतऽ आयल छलखिन? मुख्यमंत्री आयल अहाँके से 2014-15 में। अच्छा, 2014-15 में। हालाँकि जे छै से मतलब कि देखियौ कोनो भी संस्था जे छै से मतलब कि ओहिपर काज तऽ करै छै, सबटा किछु छै, लेकिन संस्था छै, सरकारी संस्था तऽ छै नहि जतऽ कि मतलब सरकारके फंड एतै या कोनो तरहक, तऽ संस्थाके चलबऽके लेल जे छै से संस्थाके जे भी संस्थापक महोदय सब रहै छथिन तऽ हुनका सबके जे छै से सेहो सहयोग जे छै से भेटऽके चाही। आओर जतेक नौजवान जे छै से मतलब कि एहि वीडियोके देखब तऽ हुनको सबसँ आग्रह करब जे अपन इतिहासके जे छै से उजागर करबाक जे छै से प्रयास निरन्तर जे छै से अहूँ सब करैत रहू। आओर जखन निरन्तर प्रयास करैत रहबै तऽ जे छै से एक न एक दिन जे छै से अहाँके इतिहास उजागर हेतै आओर ओतऽ जे छै से अहिना जे छै से कारनामा सब होइत रहतै। फेर अगिला जे छै से मतलब कि एनाहिते मतलब एहने तरहक न्यूजके लऽ कऽ फेर जे छै अहाँ सबके सामनेमे आयब। ताबतके लेल जय मिथिला, जय मैथिली।